दर्शकवृंद नमस्ते। आइ शनिवार छै, शनि दिन खास कऽ कऽ आइ हमसभ अपने सबके लऽ चलब जनकपुरके प्रसिद्ध शनि मन्दिर देखायब। जखन अपने सब जनकपुरके स्वर्गद्वारी दिस अबै आओर स्वर्गद्वारीसँ जे अदालत जायवला रास्ता छै ओहि रास्तामे निर्माण कयल गेल छै शनि मन्दिर। शनि दिन जे श्रद्धालु सबके एहिठाम बहुत बेसी भीड़ रहै छै, खास कऽ कऽ श्रद्धालु सब पूजा पाठ करऽके लेल एहिठाम अबै छथि। जनकपुरमे शनि मन्दिर नहि छलै, एहिठाम निर्माण कयल गेलै आओर निर्माण कयलाके बादमे एहिठाम देखबै जे शनिके शनि श्रद्धालु सबके बहुत बेसी भीड़ रहै छै। ई अदालत जायवला रास्ता, एहिके बाद तऽ ई एहिठाम शनि मन्दिर छै आओर हमसब अपने सबके लऽ चलब आइ शनि मन्दिरमे अपने सबके दर्शन करायब। शनि मन्दिरके द्वार जतऽसँ श्रद्धालु सब प्रवेश कऽ रहल छथि। प्रसादी सब या पूजन के सामग्री सब एहिठाम बिक्री भऽ रहल छै। पूजन के सामग्री सब लऽ कऽ पूजा कयल जा सकै छै। देखबै जे पूजन के सामग्री में तेल, तिल, दीपक, फूल, दीप इएह सब चढ़ै छै शनि महाराज के। तऽ एहिठाम वएह सबके एहिठाम दोकान छै। काली भगवती के सेहो मंदिर निर्माण कयल गेल छै। अपने सब देख रहल छी जे भगवती के मंदिर श्रद्धालु सब श्रद्धालु सब शनि महाराज पर तेल तिल सब चढ़ा रहल छथिन। शनि महाराज शनि मन्दिरमे देखा रहल छी शनि महाराज शनि महाराज तेल चढ़ा रहल छी। शनि महाराज के प्रतिमा, भव्य प्रतिमा छै। अपने सब देख रहल छी। बाबा अपने के नाम कथी भेलै? हमरा नाम भऽ गेल अहाँके भूतनाथ बाबा ओगरी, अमरनाथ रिजाल। जेना एहिठाम मन्दिर बनेलियै ने जी, केना परिकल्पना भेल जे शनि मन्दिर? मन्दिर बनाबऽके तऽ बड़ा दुख कष्ट भोगल छी। अभी अब शनिदेव महाराजके कृपा से अभी उनके आनंद से हमरा जीवन बीतल है। लेकिन हम तऽ सोचबे नहि करै छी कि मन्दिर बनतै कभी, लेकिन शनिदेवके दया से, माँ भद्रकालीके कृपा से, उनके चमत्कार से 8 बरस भऽ गेल मन्दिर बनला पर। लेकिन हम सोचबो नहि कैलियै, लेकिन बन गेल है। जेना शनिके शनि कते आदमी सब अबै छै एहिठाम? और सहयोगी तऽ अब जनकपुरमे सब भक्तगणके अदालत से सहयोग मिलल है। शुरूमे तऽ अदालतके सहयोग अपना तलब लगा के कैलियै, ओकरा बाद न्यायाधीश, वकील, कर्मचारी सबके सहयोग, तऽ ओकरा बाद जनकपुरके सहयोग, तब तऽ जनकपुर मिश्रा धाम वाले सब देलक, बेचारा सब सब सहयोग कयलक। उन्हीं को बहुत बहुत शनिदेवके कृपा बनी रहे, सबका कल्याण हो। अभी भी हम शनिदेव के मनाबै छी कि यहाँ दुख शांति पीड़ा कष्ट सबके दूर हो। शनि के पूजा कयला से की फायदा सब होइ छै? और शनि के पूजा कयला पर ई है कि शनि ग्रह, राहु केतु नौ ग्रह के कोनो ग्रह अतै तऽ शनिदेव के पूजा कयला पर शांति होतै। एहिठाम कोन कोन प्रकार के पूजा होइ छै? आ पूजा तऽ प्रकार के तऽ यहाँ सब प्रकार के है, नौ ग्रह के जैसे जैसे पूजा होइ छै, जैसे जैसे ग्रह के है वैसे वैसे पूजा होइ छै। विशेष शनिदेवके ही यहाँ पूजा होइ छै। तऽ कोनो ग्रह भी रहतै, शनिदेवके पूजा कयला पर तऽ बहुत शान्ति, आनन्द मिल रहल है। सब दिन श्रद्धालु सब अबै छै कि शनिके शनि मात्र? शनि शनिके मात्र अबै छै, आओर दिन नहि अबै छै।